मोट के लागल रहै है आ हम नहि बहारियौ तऽ ओहने रहते पड़ल। आब घर करू बहरा करू कतऽ कतऽ करू, हम अकेले जान पिरा जाइत रहे हमरा ई घर में करते ओरिए। अरे बा, अभी तक मैं बाहर दे बाहर दे है। आइए अहाँ चौके चौराहा पर भरि दिन घूमैत फिरैत रहबिए। ओकर पंचायती चलिए चौके पे, तो वही पे चलिए बैठल कहू ना। खाली पंचायतियो करैत रहू आ घर में एते काम धंधा पड़ल है से अहाँ के सुझाई है। वही अखाड़ भर के सुने लगली है, बढ़िया मारे पीट वाला बात होइत रहले है। मारे पीट वाला बात है। आइ 5-6 दिन भऽ गेलै धान कटला, सुई कऽ तऽ होते टेटा गेल धान। कम से कम नहीं बान्हब तऽ कम से कम जाके ओइ जे रखबारियो तऽ करबै। चुना बनबै तऽ हम जाब खेत में। तऽ के जेतै खेत हमरा में? बुते नहीं खेत में, हमरा बुते नहीं रहे। तऽ एना करू अहाँ भनसा भात करू, हम ही भरि दिन चौरी में रहब। भनसा करा दियो हम और हमरा। तऽ नहीं यहाँ धान बान्ह जाब ना धान अथी करऽ जाब तऽ ने भनसा भात के तऽ कथी करब, खाली ठूसब आ अरे चौका के चौका मातर भुजा घर में किच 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 करे लगी छै। किच किच घर में करी वही आगे। दुआरे ने हमरा आबे के मन करैत रहैया। एको कनमा जे कोन चीज कीनऽ पड़े तऽ केना नहि छै बाप दया करऽ लगै। हे ओते नहीं बोलू, हम जाइ छी। जाओ अहाँ घर में जाओ, भनसा भात करो। नहीं भेली कुछ। हाँ आओ ना धिपले धिपले रात के रोटियो ना है। रोटी खाइ छी आ चोटी खाइ छी से। एते बेर भऽ गेलै हमरा रखू भुखले, हमरा हमरा जे मन खराब होते बुझबी अहाँ। वह तो नाश्ता मुंह में तो मुंह गुलगुलाइते हब, एहिमे जे 10 रुपया 20 रुपया उठी तऽ ढौआ उठी से। दोसर कोई खिया देलकै। दोसर कोई खाली दोसरे कोई यहाँ के जिंदगी चला देत। देखै छी दोसर तेसर कते दिन अहाँके जिंदगी चलबियै, भरि दिन रहि हब मुंह में गुटका गुलगुलाबैत, बेमारियो भऽ जेतै, कोढ़िबा के बेमारियो भऽ जेतै। नहीं 10 दिन से पहिले तू मरि गेला तऽ फेर हमरो नाम छन्नरपुर वाली नहीं, अपने करनी से मरबा कि दोसर के कथी कऽ लेतै। कय गो थरिया ये में बाप रे, कते थरिया है, कते बगिया खाय के मन करे हमरा। आ घर में चाउरो नहीं लभका, मर्दवा एक कहै छै जाओ कनिका 2-3 किलो बाजार से कीन लेब तऽ सुनी से। हम तऽ कहबै तऽ ओने कुत्ता से खाना बैठला कथी बोल तू झाव झाव करै छै हमरा पर। ये आबो तऽ नहि खा के। ये खाना नहीं भेलै जा, कथी भेल ये? कथी होइत हमरा नहीं, कथी भेल हमरा, हमरा कथी होइत? तोरी भला में कतो सब्जी थाकल पिरायल दै छी, यो छौड़ा थाकल मुंह कान सुखायल है, कुछ देबे तऽ खबै। कते दिन से जे कहै छी हमरा बगिया खाय के मन करे, चाउर कीन के ला दे, सुनै छियै आँय? ये तऽ कहाँ महाजन ढौओ दै छै काम जे करै छी तै के, तऽ ढौओ दीदी तब ने हम अहाँके नबका चाउर आनि दीदी कीन के तऽ बगिया पकैती। लेकिन उहे महाजन देखल आबै जाइत रहै छै खाली काम करला आँय, दोसर महाजन नहीं, दोसर ला काम करल नहीं आवे के अहाँके होय हेबे। ए भौजी, हम दुनू भाई महाजन लग गेल छलियै तऽ ढौआ के बात कहलियै तऽ कहलकै कि 2-4 दिन रुक आ तब ढौआ देबौ, तऽ हम दुनू भाई चलि एलियै। 2-4 दिन रुकू ओकर बाद चाउर कीन के आ बनाए बगिया सब कोई खायब। जमाय गे सब कोई बगिया खा के नरा देती तब हम बगिया खायब, ताबे तऽ बगिया के सीजने चलि जेतै। चुपचाप हमरा कतौ से ला दू, हम कहि दै छी। हाँ हे ओना करबै तऽ होतै, किनका अहूँ के बात बुझऽ पड़तै ने। आ ये सब दिन अहाँके बाते बुझैत रहू, हम कहिया नहीं अहाँके बात बुझले से आइ नहीं हम बुझब आइ। हे भगवान की करू नहीं करू, तब कहै छी मौगी मेहर के चलते। सुनू ना बड़ सखरे तऽ केना बियाह कैली हमरा से खाली कहू तऽ। सुनू ना, बियाह शादी कैली से अलग बात है बुझलियै, खाय पिए वाला बात अलग है। अहाँके बगिए खाय के मन है ना? हाँ। आइ खायब कि काल्हि खायब? हम आइ राति में बनायब, हमरा चलू, कतौ से आइ लाबू। राति में अहाँके हाँ। चाहिए? अच्छा ठीक है, हम दुनू भाई बात विचार करै छियै आ तब अहूँ के कहब, अहूँ के हमरा साथे जाय पड़त। कतै यै? जतऽ कहब ततऽ ने होतै, लेकिन करऽ पड़त उ काम। हाँ तऽ करबी की, बगिया खाय ला हम कथु कऽ लेबै। अच्छा रे सुन, तोर भौजी के बगिया खाय के बड मन है बुझलियै कि ना? एना करै छी, अपना घर से बगल में 2-4 कोला हटि के भरखरे धान कटाइल बुझलियै, ओहिमे से चल पसी चोरा के लबै छी, के जनतै, लबै छी चोरा के आ घरे में मीज माजि लेब आ दिन में कुटा के तोरा भौजाई के बगिया खुआ दै छी। अरे कथी फुदुर फुदुर करै छी अहाँ सब? नहीं कहलियै कथी, आब जे चीज कैलियै ने, जे चीज प्लान बनेलियै, चलू अहाँ बुझलियै? बाजार में लऽ जेबै? अरे चलू ने, जतऽ लऽ के जाइ छी ततऽ चलू, अहाँके बगिया खाय के है ने? हाँ। हाँ तो चलू हमरा साथे। हाँ, चलू। चल। चलू। साँझ पड़ि गेलै, अखनी एलियै, घास छुट्टिए ने होइत रहै छै, हाली हाली कखनी। हे भगवान, हमरा खेती से नहीं, हमार घास बनबै। ए घास काटे वाली साहब, हां ये हमर नहीं आवे के है, हमरे। चिचियाइत रह, हम तोरा में छियौ से चिचिया। देबा धान तो वही नहीं है, काहे कोई छुई नहीं, कहै छी कि बारू लऽ जेतै तऽ झड़ि जेतै, पर के धान छलै काहे? इहो मौगी के जराय छै, कहै छै जे जाउ ने खेते में गोइया बना के रहब, जेना आम है फड़ल गोइया बना के रखबारी करिए। काहे कते बढ़िया धान ई सुतल जाइ छी घरे कभी दुबे सब धान बड़ बढ़िया हो जान बन मिलतू तो जान बन के की कर दू चार 500 रुपया बेचिए दे के धोबो तो दे दे 10 गो 12 गो बोझा होती ना ये के हाथे पाते में भ जती बक। घास है ने जाइ छी ओहि आरी पर नहि पूरे छै मुट्ठी घासे न है मिलबे न करे छै घास। हे सुन सुन ये खेत है आ ये पौसी सब है जल्दी जल्दी जितने हो फटाफट बांध आ खेत में से निकल। कोन धंधा करबो छै बियाह तो बगिया नहीं खेबे बगिया नहीं चोरेबे तो बगिया कतऽ से धर नहीं पकड़ धर न जल्दी जल्दी देखते देखते ताबे में तो गायबे कर देबी देखते चुप चुप नहीं होता तो चुप खा रहा चुपचाप। तू सब धान के ना समझै छी? है धान समटै छी कथी हम खेत कइने छी त धान नहीं बोझा बानो है ई त असगरुआ के खेत है ओहे दुनू प्राणी रहे खेत रोपैत हम ओहि जब देखलिए घास करायल रही त कहीं हमरे खेत हवे गे काकी। गे बुढ़िया बूढ़ में तोहर दिमाग सठिया गेल हो। ई असगरुआ के चौरी में एको औंठा त खेत न है आ कहा न असगरुआ के देखली रोपैत कैला वना तू झूठ फूस बजै छै। हमर काकी सही बात कहे हमर घर वाला हाँ। हमरा हमरा खेत ही पूरे असगरुआ घरे को चोरी में खेत जेहो ने से बजित रहे छी अहाँ। देख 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 ले वो असगरुआ के है खेत न ये काकी सही बात हम सब कोई हमरा सबके बात बताएंगे विश्वास नहीं होइत रही। असगरुआ के पहले रहे असगरुआ बेच लेल की त हम किनलियै तो किनला हो। हां बाते नहीं बुझै छी अहाँ आबि के हमरा सबके बोझा बान्हे में डिस्टर्ब करै छी। काकी एगो बात कहू त कैला हम सब ककरो धान चोराबी से इनका कहू ना। देखो चोर लगे हम सब चोर छी। जो जो तू जो बेगा मतलब कहे कस्टमर सबके काम रुका दे जो। रे तो हम त जाबे करब लेकिन रोपैत रहे त हम देखलिए त हम कहै छी। हां जन में रहे उ। हां जन में रहे हमर सबके खेत रोपने रहे जाओ अहाँ एठाम से। त ले हम जाइ छियो अब जे देखलियो से कहै छियो हमरा कोन मतलब हब। अरे बा पूरा खेत के धान गायब है सब पासी सब की भ गेलै गेतिया गेतिया कि हम त अपन हेबो नहीं कलिए ई धान आ के सब उठा के ल गेलै गेतिया गेतिया के ई बड़का मर्द भ गेलै गेतिया के कतौ नहीं देखै छी पसी के सब के हमर धान चोरा लेलकै पसी के माय गे के केकरा घर जाली चली पकड़ लेले से के सब खेत के पसी उठा लेले गेले के एहि दुआरे कहै चली कोरीबा के नहीं धान बनेबे कम से कम पसियो के तरह के बारी कर कहिया बाप के मोरी कर फोटा के आके के हम चौतरी भेलै जे पूरा खेत के पसी ल गेलै गे माय हमरा तो कुछ नहीं समझ में अबैया गे माय गे माय गे हमरा कुछ नहीं पूरा उछलपुर वाली कैला कनै छ ये काकी ये बर्बाद भ गेली ये कथी भेल अहाँ? सब खेत के पसी बान्हि लेलकै के नहीं के ओहे तो हम कहै छो एहिमे रहल होशियार चल उ बान्हैत रह हम कहली है ई है उछन्नरपुर वाली दुनू व्यक्ति रोपैत रहे हम देखने रहिए घास कटायल रहे त तू कहै छी नहीं हम होशी ओकरा से उछन्नरपुर वाली से हम कीन लेने छी की होशियार चल खेत के धान बनले है तीन तीन गोरा रह ओकर भाई ओकर बहू तीनों गोरा बान्हैत रह। देखियो त ये काकी या कोई फोटा कोई फोटी के एक राती लाज शरम नहीं भेलै आय खेत में पसी रहते पसरल त लोग के उठा के ला देते घर में ओकरा घर में लुटली चुची लागि गेल है आय हमरा त मुंह के बात मुंह में राख लेल हमरा बाजी नहीं देती आ ये काकी हम जे खेत बेच लेले रहती आय त यहाँ सबके न जानकारी होय छै कहू त ओहे त हमरा बाजी नहीं कहै छियो हम बाजी के मुंह के बात मुंह में सटका दे बाजी नहीं दे। ये नहीं आइले काकी या कहो जाय छी कोन फुटा कोन फुटिया के नहीं पंचायत आई बचलिए हमरो नाम उच्चनरपुर वाली जा ने कहो ग ना कहते नहीं छोड़ते कैला नहीं काकी छोड़े वाला बात नहीं एक मुट्ठी लेत ना तो हम दे देती हंसी खुशी उ भर खेत के पसिया बाबा बान्हि लेने। से तऽ ई नहि गलती चोरियो बात करे के सीमा होई ना होइ छै ने कि केकरो खेते सुटा कर देतै। ई उ सब तऽ दिने दहाड़े डाको नहीं, मारै छै। पर धान खाय के शौक है, चाउर फुला के खाय के शौक है तऽ नहीं बटैया कर लेतै, अपना नहीं कीन लेतै आय। तऽ नहि काठो जैतै ने लोक में। उहे ना हम तऽ जान लगा के कटबैले छी। तऽ इहे जन लाग में काटि लेतै। काम करते तऽ कोढ़ी नहीं फूट जेतै दुनू प्राणी के हाथ में आ गोर में। तीनू प्राणी। जा दू काकी, हम जाइ छी ओकरा घर कनी जाइ हाँ छी। जाओ जाओ जाओ, हमहूँ जाइ छी।